सेहा दुनू प्राणी तोड़लकै। आइयो नाइन टा रहै तऽ तोड़ि तोड़ि कऽ अचार बनेलकै। आँय, आ तब नमहर भेलै तऽ तोड़ि तोड़ि कऽ नैहरे ससुरे पठेलकै। आ कनिको पुछलकै कि बड़ भाय भौजाइ के पूछि लै छियै? आँय, आ अपना से पहिले तोड़ि लितियै तऽ तुरन्ते फाड़ि भऽ जेतै। पर हैं, पंचायती पिछला सब ना। बैठा दितै कि हमरा से बिना पुछले तोड़ि लेलहुँ हँ। तेना कि- अपना सब छोड़ि देलियै। ओकरा छोड़बै कहाँ? आब जे लागल छै ने कलकतिया सब, आ सबके झाड़ि के दू चारि गो गाछ में माल देता वैसे सबटा आम हाँ, तोड़ ले। छोड़बै नहि हम। पट्टी वाली कहाँ जाइ छियै? ये लग्गा तग्गा लऽ के इटरैत लगे। यदि आदमी आम तोड़े जाइ छियै, की कहै छी, जेहा कुछ आम बचल छै, कनी मालदह छै, कनी कलकतिया छै, सबटा तोड़ के घर कऽ लेबै। आम तोड़े जाइ छियै? हाँ, हाँ, बुझियौ ये कहलहुँ कि हमरो 20 गो आम देब, कियाकि हमरा बड्ड मन करैया आम खायके। केतनो जे हम आम खा लै छियै ने तऽ हमरा मन नहि भरै, संतुष्टि नहि होइत रहैया। दूर जाउ, अहाँके हर चीज ला मन लागले रहैया। नहि ये, चलू ने साथे हमहूँ चलै छी आम अरे बेच। नहि, अहाँके हम दऽ देब। आँय, कतबो आम खाइ छी अहाँ, एते खेली नहि ससुरा से बोरे के बोरे यार नहि मन भरल। की कहै छी ये, नहि मन भरै है कतबो खाइ छियै तऽ। हे, इंसान के जतबे मिले ओतबे खा के संतुष्ट होय के चाही। अगर नहि संतुष्ट होबै तऽ एहना में स्वाद लेते लेते कहाँ से कहाँ तक पहुँच जेबै। अच्छा दियादनी, अहाँके हम आम दऽ देब, बात नहि, तोड़ के जब एबै ने तऽ घरे पर में दऽ देब। अखन चलै छियै, चलू साथे चलू। जाइती रह तऽ की भऽ नहि नहि नहि, ए, साथे जे हो जाइ कनी छी। मनी आम बचल कहाँ दोसरे के हम बाँटि चिट के दऽ दियै। एकर कथी आदते है? बड खराब छै। सेहा तऽ मंगा मंगा- मुंगी कऽ के खेनाइ आदत। मंगतिये में बड्ड लोभी यौ, बड्ड लोभी है। खैर कुछो हो, चलू ने सबटा आम तोड़ के घर लऽ जेबै। हाँ, हाँ। देखै छी के बजै। दुनिया के सब मर्दाबा बाहर भीतर के काम करैत हेतै, आँय, आ मौगी ओकर खाना बनबैत हेतै, लेकिन हम मौगी टोकना जकाँ घरमे अपन खाना पीनामे लागल रहै छी। की करियै? आँय, हमर कनिया छै कमजोर। आँय, पूरा लोड नहि एकरा ऊपर दऽ रहल छियै, किएकि देह एकर फक फक करैत रहै छै, कमजोर भऽ गेलै। ताहिके चलते कहलियै दुनू प्राणी मिलके खाना पीना बना लेबै। की ये, झूठ कहै छी? नहीं, ई बात तऽ सच्चे कहै छी। हमरा देखै छी हमेशा देह झुरझुराइत रहै है, 24 घंटा दवाई बीरो चलते रहै है। आब की करबै? अहाँ नहि कऽ देबै तऽ के कऽ देतै हमरा? कोन सास ननद है जे कऽ देतै? हाँ हाँ, दुनू साहेब एनाही चूल्हा लग घुसियाल रहू। बामा पुराली बहिन बैठक। आइए, अहाँ घर के घर निया छै तऽ अहाँ घर के काम काज नहि कर सकली है, जब मर्दावा से अहाँ मसाला पिसाबै छियै। आइ की भऽ गेलै? हम पीस देलियै तऽ आँय, की भऽ गेलै ये? अरे कुछो नहि भेलै। अहाँ के भैया के देखलहुँ, अहाँ के भौजाई के देखलहुँ, गाछी दिस जाइ छलक कहाँ दुन आम तोड़ै ला। आम तोड़ै ला? हाँ। बुझा खौ, ओ आम तोड़ै ला गेलै? हाँ। आ ये तऽ एको बेर अपना सबके कहाँ पुछलकै आ कहबो कहाँ केलकै जे आ जाइ छी हम आम जे तोड़ै ला? कहलियै हाँ। से अथी अपना छोटकी दियादनी के नहि कहलियै तऽ की कहलकै हमरा? हम कथी लए ओकरा कहियै कोनो बात? बुझ- आँय, हम आम तोड़ि के अपना रखब कि ओकरा देबै, से कहाँ दिन कहै ए, छलक। देखियौ, चुपका चुपका निकलि गेलै आम तोड़ै ला, ओकरे लगवा है आम के गाछी ये। आ एतबे नहि, अहाँके खिलासो करै छलक हँ। हमर कहै छलै छोटकी धोछिया दियादनी जे हमर हाँ। एक नंबर के हरजैया मिरचैया है। आ हिरौ तोरी। हाँ, देख लिअ। एकरा कहै छलै दोगला है, कुटना है। बुझियौ। मौगी कुटना है, मौगी के कोचा में घुसियाल रहै है। अरे एना सब तोरी। कहै छलक हँ। गे मौगी, गे चूल्हा चौका बंद कर, बंद कर पहिले, चलता चलू। चलता यार फरिया लेबै। चलू। जब बुझे सजिया साँझ में गाछी छै आम के। चलू, निकलू। तब हमरो पूछे के चाही ना। यो चुनार बुआ कहली कि हमर नाम नहि फसायब, नहि तऽ अहाँके भौजाई हमरा गरियात। अहाँ के नाम नहीं कहब। हाँ, और कुछो? सएह, जा। हम जा। जाइ छी। अखन जा, अखन जा, चल पहिले ओहिमे से एगो चेरा निकाल, पहिले निकाल एगो चेरा आ चल, अखन ते देखा दै छै फरिया लेबै। जब बुझे सजिया साँझ में गाछी है त एको बेर पूछे के चाही ने गई। आय, आ से ने पूछल के याद आम धचिया गाछी के में आम भतार के लिखायल है पूरा बाप दादा के, त दुनू भाई के न होतै। धाय धाय तोड़ू ने। हाँ यौ, खाली अहाँ बीच बीच के रखने चलू ना। भैया रखने जाइ छी ने। ए, सब आम गलगला गेलै हन कलकतिया से। हाँ, आराम से गलगला गेलै। हँ, गोटे गोटे के आम सब पाकि गेलै। अरे आराम से राखू। आरामे कनी से हमहूँ राखै अपन छी नहर ने। पठेबै, सब नहर ससुरे केलकै, हम हँ हँ छोड़ि ओतै देबै। छै, ओतै ओतै या ऊपर मे। हे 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 हे, अहाँ हाँ, बारे बड़का बड़का आम छै। सबटा बीछ के धो दियौ कैरेट में। हाँ, करेट में राखै छियै सब की। यो अपने होई केकरा बते बहुते ऊपर है। एक काम कर छी, की? दू चार गो 10 गो बस तक छोड़ दे छी किया? छोड़ दियौ ने। चल ना गे मौगी गई, सबटा आम तोड़ लेलकौ तऽ ठीक है। जतैया जतैया बाप रे बाप, पूरा हाय आम। हाय हाय, रे रे, आम बीछ की भेलो रे? आम गोलिया कथी तू गोलिया गोलिया? सामान छै एको बार अहाँ सब हमरा सबके पुछलहुँ हाँ, से चलू आम तोड़ै छियै ई गाछी अहीं के है हमर न है है हमर न है है तऽ यहाँ सब दिन अहाँ तोड़ली अहाँ के कह गेली हम आइ हम तोड़ तऽ हमरा किया कहबै अहाँ है कहिया चल, गेली चल, कहिया चल। तोड़लियै तू के कहिया तोड़लियै तू के दिन तोड़ले अचार ले आ पका पका मालदह सब खा के अथी धऽ दे दवाई धऽ दे तू नहि चोरा चोरा के तोड़ै आ छला सोचना भेज जाबो नहि छा है चला दिया बुझै कहाँ जते कहाँ जते है जा दे हमर आम तोड़ला करे हाथ लगा के देखो तऽ हाथ तोड़ देबै हम ले जाओ के मौगी जेबै। लड़ न गई लड़ न दौड़बै नहि तऽ कथी मार दे लड़ न गई मुरी पकड़ के मचोड़ देबै हम ओकरा ना हम मचोड़ि देबै। छिया नहि तऽ ई बजा खचा बंठावा है बंठावा नहि तऽ जो अपन बाप के लगा। के बच्चा खसा है मौगी गई ए दा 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 मारू ना ओकरा तो होइ छै की है तोरा छोड़ दे बड़े छोड़ दिया दाइब दे बड़े राम परम दे राम बरांग दो तो तोरा तोरा की बुझाइ छु रे छोड़ दे खोची लगे हां तू जते दिन आम तोड़ ले तो तोरा कहलिए जो गई सोतिन गई कदे गई कथी बुझल के धोची तोहर लगवा हा तोरा भता हां हमर भता के होय हमर भता के होय हमर सिया के हमर सब के होय धोची नहीं तऽ के बुझ जा तू की तोहर बुझै छी गाछी हमर गाछी नहि हमर गाछी अखन रे। सजिया साथ में छलै गाछी कहे छोड़ दुनू भैयारी के छलै तऽ दुनू भैयारी में नहि तालमेल कऽ के तू तोड़े किया फल तोड़ले हाय। किया ने तोड़ले तू हाय कहिया तोड़लियै हाँ? चार दिन तू तोड़ले आ तू की करै छलक नहि कथी? तोड़ै छलक हम देखै लए आबै छलियै कथी? देखै लए हम आबै इएह पकड़ै छलियै छियै रे। हाय। उ तऽ शुक्र मनाबू बम्मा पुरवाली के अरे धोची छोड़ ने गए मार मार डाक दौड़ नहीं है इधर नहीं तू की करै छी हाय हमर तो कमजोर था कोई दबदबा कोई कोई की रे हट कर तू हमरा हट कर रे ई बंठावा रे ई बंठावा की बुझै छी रे हाय आम नहि उठबै छौ एको गो। आम नहीं आम नहीं उठबै आम नहि उठबै के उठबै आइ पंचायती बैठेबै जे करे के कले जो चलो कोन बाऊ के बजा के लेबे लागे जो हाय जो जो बाऊ के ना पंचायतिया के कोन बाऊ के सिया के हाँ, बजा के जो लेबे लागे बजे ने पंचायतिया के तोरा का बजेबै बंठवा के बॉल के उठा के ले जेतो पंचायती वाला नहीं चल गए चलिए छोड़ दी जाता। जेना ते आम तोड़ा के ना दाही। एकरा पर पंचायती बैठेबै आम भोग नहि होइत चल धोची चल नहीं पंचायतिया के का बजेबै धोची उतारे आम गई दैया के दैया ये दोनों प्राणी सब दिन आम तोड़ तोड़ के नहरे ससुरे पठेला कंठ में घा केला पेट में कछुआ के मन रखेला तो बड़ सुंदर अपना दोनों ओली आम तोड़ के केना ले गयो देह जोड़ल आब दियो कोन बाप के बजा के आब लगो अबै है देखै छी हम के जकरा अबै बजबै के से बजबो दैया के दैया एहन कहूँ जबरदस्त लोक भेल गा सरपंच काका तोरा तऽ सबटा बात बतेबे केलियो हाँ कि रे, एहन बुझि दिन गेलियै एहन सब रहै बात। छै अब तू यहाँ कहक बाबू के हिस्स जते जमीन जथा छै ओहिमे दुनू भैयारी के ने हक हिस्सा है हौ एकदम हक हिस्सा है ओहिमे हर चीज पर हक है कि नहीं अधिकार छै कि नहीं लैके हाँ, किया नहीं? आ से हमर भाई भौजाई देखा तऽ हम अपना मन से तोड़ रहल छी हमरा गर्दन आ गेलियै तऽ देखा पेड़ में साट उड़ा ले। उड़ा के भरे लग हा हमरा देखा पेड़ में साट देखा लेलक गर्दन देखा पकड़ि चोभा मारि रहल है, देखा जा चोभा अरे मारि रहल छै। झुला। पेट भर के खा देखै छी क्या कथी बजै अरे ई जे आम में तू दांत काट के हपस हपस के खाती तोरे एगो पेट छौ आ तोरा भाई के पेट नहीं छै रे हट के रह अरे किया हट के रह रे आबा ओते सन सन नहि करू हमरा बता दै छियै पैसा सन की उतार देबै हम सनकी तऽ हम उतारबै यार सन की उतार देबै उतारबै हम ए शांत रह के बुझै झगड़ा नहीं कर बुआ झगड़ा नहीं कर काम तर का लेके चलि आयल आइ बाइ अंटा केकरो वाला गाछी में सन हमर बाऊ कमजोर तऽ हमरा बाऊ के कोई मारत हौ काका के बैस के बैस अत्ता बैस कोई बोलता गे के तोरा पीठ पर तोर स्या हो अखन खड़ा गे आ कथी हमर सिया मर गेल हमरा सिया नहीं है उ बेल गबना शांत कथी रह हमरा कथी उ बेल गबना की करतौ ए बेल बेल गोबना कहीं के इधर आ। आम खा रहल यहाँ पे देखा सरपंच बैठल है आ फटाफट छिलका के चाट रहल है चटतै पत्ता सब कहीं नहीं के अपन गाछी मका के बाप के गाछी मका नहीं अच्छा सरपंच काका यहाँ कहथुन ठीक हो के ई जाइए। पंचायती कराइलखिन ना हाँ तऽ अच्छा सँझिया साँझ के गाछी छै तऽ ओहिमे से आम केना की टूटे के चाही अगर बस बस कहियो बस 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 यहीं पर रोकब केना की टूटे के चाही ई तऽ कहलिए अहाँ हाँ। तऽ एको बार अपना दियोर के अहाँ पुछलिए या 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 तो हस्या अहे के सवाल के जवाब देलहुँ या यऽ। या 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 रे दोगला के बच्चा चुप तू उ पहिले फैसला तू करै छह काका सरपंच काका इएह कहथुन हाँ संझिया साँझ के आम छै जहिया से मजर भेल जहिया से सब कुछ भेलै पटौनी उटौनी एता ओती फलमा छिलमा सबटा हमर स्या केलकै अच्छा आ पैसा जै- के लगेलकै हमर हाँ रे चुना लाल आय पैसा मैं हालांकि जते मजर से लऽ के अभी तक के पैसा उएह लगेलकै हाँ कहक उएह लगलकै? कहक त स्या के माथा पर हाथ दऽ के क्रिया खेतै अरे भाई, कहक खेतै हमर स्या क्रिया खेतै तोरे ने हमर स्या गे हमर किया रहतौ गे हम बनाबै नैहरे ससुरा पठाबै। देखाबो। हम कुछ नहीं कहलियै। देखाबो, हमरा प्रूफ देखाबो। अच्छा, अचार देखाबो। बना के अचार घरे में नहीं हेतै कि कहीं आर तऽ नहीं ने हेतै? सरपंच काका झूठ बोलै छै, धोछी उहे तोड़ तोड़ के लाबै छलै छीटा के। अच्छा, एक बात, अहो सै कसम खाओ, अहो सै कसम खाओ कि अचार अथी कच्चा आम तोड़ के अचार बनेलिए कि नहीं हमर बनेलिए? श्याम मर अरे जाए। हमरा हम तऽ सच कहै छी, हमर श्याम मर जाए, हम सच कहै छी। क्रिया कहै छियै कि हम एको गो आम तोड़ के नहि लेलियै। अरे भाई गे गे, उहो दिना तऽ 10 गो आम तोड़ के मालदह आनने छलही हैं? चुप न बचर खसा, पंचायती में झूठ साँच लोग बोलबे करै छै। से बात है। हाँ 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 हाँ, देखलक ना हमर बहुत क्रिया खेलकै कि नहि, खेलकै कि नहि हमर बहुत? दैया के दैया, हे सरपंच जी, की कहै छथिन? बारिश जे आयल छलै, आन्हर झटक आयल छलै हन, 2 बोरा आम तोड़ के घर में घुसा लेलकै, हमरा सबके पुछबो नहि केला, छिलको तक नहि देखा देला। आ आज जे हम एक करेट अगर तोड़ लेलियै तऽ कोन गलती केलियै? देखाबो हमरा 2 बोरा देखाबो। एकरा तऽ हैया है, एकरा तऽ हैया है, हम प्रूफ रखने छी, प्रूफ रखने छी हम। बाबा जे बोलै छै यहाँ तू अपन सियाला जो, अपन सियाला बस तू। के पेट पेट। ए धाव सरकार के सकाई दै छै। ए, ए, तोरा बाऊ के जमा तोरा सीधे फाड़ दे। तोरा मार देबो, ए, तोरा छोड़ दे। तोरा मार देबो। ए, तोरा हाथ गिरा देबो, तोरा हाथ। आम खातिर लड़ाई झगड़ा नहीं करू। तोरा हाथ गिरा आम खा, देबै। आम खातिर एक दूसरे के मार देबै। बाव नहि आँय, ओकर बाव के गाछी, हमर से के बाव के गाछी नहि। अरे सब के दोनों के गाछी है। तऽ उ सब आम तोड़ के तऽ हम नहि बजली, तऽ हमरा बेर में कैला बजे है, कैला आँखि उठा दो। तू हकर के लाल छलिया, तू हकर के त लाल ए, त आ गेल। ए, अच्छा तो मोबाइल इधर आओ। ई फसला नहीं होए वाला, वो आम का तो ई एक नंबर के छिन्नी से आम निकाल खच्चर। के ए बा, तू खच्चर छे, तू ए, सुनो ना, आम कतऽ छै? आम निकाल के आम आम के की करथिन? घर की करथिन? हम करबै ने, पहिले लाउ निकाल के। निकाला आम के। निकाल। आधा आधी बंटवारा करा ये तो। ई आमे सभी के झगड़ा के झेड़ते ना। नहीं, नहीं। आमे है। हम आमे छोड़ब। झगड़ा के झेड़। हाँ, हम नहीं छोड़बै। धोछी। अरे आम खातिर भाग से लाया करती, भोजा से लाया करती, कुना खातिर कलेबे तो निक कहते लोग। किया ना करै नहीं छी? ये बेल गोबना गोबरा के चोट। हाँ, इएह आम छियै। उजरा उजरा आम। कथी लए हमरा उजरा? आधी बाँटि के दे। सुन। हाँ हाँ देख। आधा दिया मैं। मेन जड़ के अथी झगड़ा के झेड़ ये आमे छौ। हाँ, झगड़ा के झेड़ तऽ आमे छी। आमे छै ने? हाँ। देख, हम चाहे छी कि ई आम एतऽ से लऽ जाके पंचायत भवन में रख दिए, ठीक है ना? देख, मुखिया के यहाँ, अथी उप मुखिया के यहाँ, वार्ड मेंबर के यहाँ, विधायक के यहाँ, केकरो गाछी में आम नहीं फड़ले हन। अच्छा। पंचायत भवन में रहते सब वहीं से आम खेते गा। की सरकारी फंड आयल है? ई सरकारी फंड आयल है। अरे दुनू प्राणी आम रोते पंचायत भवन बजार की बाजै छै सरपंच? पंचायत भवन। यह ने झगड़ा के झेड़ ये, हाँ, यह ना ई नहीं रहते ने झगड़ा होते। चलो हटाओ, आम खा के होते तो पंचायत भवन चले जा, एगो दऽ देबो। सरपंच जी। छै यौ। आपस में हाथ सुलाभ कर लिया, जब सुलाभ भऽ जायत ना तब आप पंचायत भवन में तब एकदम देखल जेतै। जा जा पैसा, जब हमर नहि हेतै तऽ हम ककरो नहि देबै। जा लऽ जा, लऽ जा, लऽ ले जा, अपन बाप काल हुआ खो। इहे ला तू बचल। खो। तू बहू के हो खिला या। मन गोबा बहू के खया ले ने। ए, तू खैया के चोभा लगा बाप छलो सरपंच। चोभा लगा लगा। बाप छलो सरपंच। जे तोरे- बाप के बजा के लौने जे तोरे सिर लगा गेलै के हमर जे तोरे सिर छलो। तोहर बाप के सिर छलो पोता। लऽ ले। तोहर बाप के सिर छलो, तोहर बाप के यार छलो, तोहर बहिन के सिर छलो, तोहर बाप छलो। जे तोरे सिर छलो गे। धोछी गे। भने ले गेलै। लऽ ले। ले गेलै। नहि हम खेलियौ, नहि खाइ देलियौ। हाँ, खिचड़ी कऽ देलियौ ने, सब गुह गोबर भऽ गेलौ। ले ले, देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब? हाँ, देखलियै आम भोग भेलै नहि, ओकरा भोग भेलै नहि, हमरा भोग भेलै। हाँ, तेहला आदमी एलै, तेहला आदमी लऽ कऽ चलि गेलै ने। हाँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जब साझिया साझमे कोनो चीज रहए तऽ आपसमे सब भैयारी बैठके आ बाँटि चीट ली, झगड़ा लड़ाइ कखनो नहि करी। झगड़ा लड़ाइ जखने करबै तऽ पर पंचायती बैसत, पर पंचायती जखने बैसत तखने जे चीज झगड़ा लड़ाइ हैत ओ चीज पर पंचायतीवला सब लऽ कऽ चलि जायत, तब तऽ दुनू गोरा मुँह ताकैत रहि जायब। हाँ, जेनाकि हम दुनू भाय मुँह ताकैत रहि गेलियै। ताहि दुआरे एहन काज कखनो नहि करब, लड़ाइ झगड़ा कखनो नहि करब। भाय भैयारीमे जते रहब मिलजुलि के ओते बढ़िआँ रहब।